जय मसीह आ नमस्कार मित्र सब। मैथिली क्रिश्चियन टीवी द्वारा संचालित आजुक वचन कार्यक्रम में फिर से अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मत्ती के किताब 28 अध्याय के 19 आ 20 पद, जतऽ एना कऽ कहैत अछि, एहि लेल अहाँ सब आब जा कऽ सब जातिक लोक के हमर शिष्य बनाउ और ओकरा सबके पिता, पुत्र आ पवित्र आत्मा के नाम सँ बपतिस्मा दियौक। हम जतेक आदेश अहाँ सबके देने छी तकर सभक पालन करबाक लेल ओकरा सबके सिखाउ। मोन राखू, संसारक अंत तक हम सदखन अहाँ सभक संग छी। प्रिय मित्र सब, ई पद महान आदेश कहल जाइत अछि। प्रभु यीशु मसीह अपन पुनरुत्थानक बाद अपन चेला के एक महान जिम्मेवारी देने अछि। एकटा जिम्मेवारी जे जाउ आ सारा संसार के लोक सबके चेला बनाउ। एकर अर्थ ई अछि कि मसीह के प्रेम मात्रे अपने जीवन तक नहि रखबाक चाही। अपना सुनके जीवनसँ, बोलीसँ, वचनसँ, व्यवहारके माध्यमसँ संसारके लोक सबके ई बताबऽके चाही अपना सुनके कि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे किएक अयलै। अपना सुनके छोटसँ छोट नीक काम, प्रेमके वचन आ मसीहके जीवन जकाँ जब अपनो सुन अपन दिनचर्याके जियै छियै तऽ अपना सुनके जीवन द्वारा संसार के लोक सबके परमेश्वर के बारे में बुझऽ के लेल और परमेश्वर के नजीक आबऽ में सहायता करैत अछि। यीशु अंत में कहैत अछि, हम सदखन अहाँ सभक संग छी। ई वचन हमरा सबके लेल आश्वासन, हिम्मत आ बल दैत अछि। जखन हम मसीहक कार्य करै छी तऽ हम अकेले नहि छी। यीशु अपन उपस्थितिसँ हमरा सबके रक्षा आ मार्गदर्शन करैत अछि। अपना सुन अपन जीवनमे ई बात हमेशा याद राखू कि अपना सुनके मसीहके प्रेमके फैलाबऽके अछि। प्रेम अपना सुनके जीवन द्वारा देखाबऽके अछि और अपना सुनके जीवनके माध्यमसँ एहि संसारके लोक सबके बीचमे प्रभु यीशुके चिन्हाबऽके अछि। परमेश्वर अहाँ सब गोटेके आशीष दे। आमीन।